आइ मंगरौनी में संजय झा जी आबि रहल छथि, तऽ अहाँ सब की हुनका लेल तैयारी केने छियै और अपन की विचार प्रकट करबै? देखियौ, पहिले अहाँके चैनलके प्रणाम करै छी। चैनल द्वारा जते आदमी देखी, मंगरौनीमे एहिबेर भोटे नहि गिरत। रोड नहि तऽ भोट नहि। एहिबेर मंगरौनी निष्कासित है भोटसँ। किनका अहाँ सब चुनबै? हम सब ककरो भोटे नहि गिरेबै। एहिबेर पूरा मंगरौनी नीचे विचारि लेने छै, भोट ककरो नहि गिरबैके छै, कोनो पार्टीके नहि देबै भोट। अहाँ सबके जे सांसद छथि, वर्तमान में जे छलाह, हुनकर वादा केलखिन जे एहिबेर जितबै तऽ बना देबै। ओ हम चित्रा तित्रा से नहि छियै। हमर सबके गौआँ एक बेर विचार कऽ लेने छियै एहिबेर जे मंगरौनीमे एकटा भोट नहि गिरैके छै। तब वोट नहि देबै तऽ अगर कोनो पार्टी तऽ हेतै ने जिनका सबके हाथ? ककरो कोनो पार्टी आबै, हमसब एहिबेर सोचने छियै, भोट कतहु नहि गिरत मंगरौनीमे। जेना आइ बीजेपी सँ मधुबनी लोकसभा क्षेत्र सँ नॉमिनेशन करबाबऽ के लेल तमाम नेता, बड़का बड़का नेता सब आबि रहल छथिन, तऽ अहाँके समाजसेवी होबऽ के नाते की विचार छै अपन? देखियौ, नेता जहन एखन इलेक्शन छै ने, तखन तऽ दिल्लीसँ सब नेता सब लए अयतै, लेकिन धरती पर कोनो नेता एलै एखन एलै हँ मधुबनीमे? नेता बड़का बड़का VIP पेशाब कतऽ करतै? कतऽ छै बस स्टैंड? कतऽ छै स्कूल? कतऽ छै कॉलेज? कतऽ छै हॉस्पिटल? तऽ हम अहाँ जे जनता छी से हुनका पाछा दीवाना छी जे ओ पार्टीके हम छी, ओ पार्टी, ओ पार्टी तऽ थोड़े बदलै छै। हैं, हमसब एकेटा बुझै छियै जे मोदीजीके भोट दै छियै, तऽ मोदीजी ओहन कैंडिडेट देथिन तहन ने भोट देबै। अहाँ जीत लै छियै, जाकऽ घरमे सुति रहै छियै। जनताके एहिसँ फायदा की भेलैए? आ जनताके देखियौ, रोडमे मरि रहल छै जनता। कथी लए मरै छै से अहूँ बुझै छियै, हमहूँ बुझै छियै। ई हमरा खोलबाउ नहि अहाँ मोबाइलसँ। अहाँ सबके जे सांसद छथि रामप्रीत मंडल जी, ओ कहलखिन जे हम तऽ एम्स बना देलियै झंझारपुर मे, एकटा भाषण मे देलखिन। देखियौ, एम्स बनल तऽ झंझारपुरमे पहिने छै। नेता भऽ कऽ अहाँ की बजै छियै से पहिने सोचि कऽ बजियौ। हमहूँ एकटा नेता छी, भले छोटके नेता छी, लेकिन नेता तऽ छी ने यौ। की बजबै जनता लग, की मैसेज देतै? आइ अहाँ कहै छियै सब जनता चलि गेलै महीष चरबऽ, एहिले अहाँ कहै छियै एम्स बना देलहुँ। हँ, ई कहथिन बड़का बड़का एखन भाषण पड़त फोन क्लबमे। बड़का बड़का VIP नेता उतरि कऽ आबि रहल है फोन क्लबमे, बड़का बड़का लंबा लंबा देखो, हम ये किए, हम वो किए, हम वो किए। हो भाई, धरती पर क्या किए? मधुबनी के जनता के की देलिए? एकटा अहाँके हॉस्पिटल नहि, एकटा स्कूल नहि, एकटा कॉलेज नहि, आ की नहि, एकटा बस स्टैंड नहि, एकटा शौचालय। आँय, अहाँ कहै छियै 5 किलो अनाज देलहुँ। एखन अनाज दै छियै, सिलेंडर पर दाम भगेबै, पेट्रोल पर दाम भगेबै, डीजल पर दाम भगतै। जनता तऽ मरि गेलै। जनता जीबै कहाँ? तऽ जनता तऽ हुकुर हुकुर करै छै। हँ, ठेला लगबै छै रोड पर, ओकरा अहाँ चलान करबै छियै। हम गाड़ी मोटरसाइकिल हमसब कतऽ लगेबै मधुबनीमे? आइ थाना चौक पर चलि जाउ, ब्लू कार्ड कार लागल रहतै, अहाँ सब अथी काटि लै छियै। हँ, गाड़ी कतऽ लगेबै हमसब? जगह के देतै हमरा? ओ तऽ नेताके काटन जाय तऽ फल्लाँ चीज बना दै छियै, तऽ पार्किंग छै, ओहिमे गाड़ी लगायब। कतऽ छै की मधुबनीमे जे हमरा देखाउ एकटा? अहाँके ओहिठाम अहाँके क्रिकेट बला फील्ड अइ, ओ नहि बना पेलहुँ अहाँ सब। यौ, मधुबनी स्टेडियम मधुबनीमे अहाँ देलियै की यौ? नहि युवकके देलियै, नहि युवकके। टोल क्लबमे सब आदमी एखन एकरे अहाँ बना दै छियै, लेडीजके कोनो चीज। जेना अभी स्टेडियम के बात केलियै तऽ स्टेडियम के लेल कहलकै बिल पास भऽ गेलै, जे बहुत बेर जे बनतै। भाय भाय, सब चीज के बिल नेता के एखन इलेक्शन छै, बहुत बिल पास हेतै। एखने जाकऽ अहाँ सब मीडिया रहबे करब ने, टोल क्लबमे सुनबै जे लम्बा लम्बा भाषण। आ देखबै गाम गाम के आदमी एलैए, 2000 रुपये गाड़ी आ खाना फ्री के है। काल्हि फेर नहि खोजतै ओकरा, तऽ दीवाना भऽ जाइए सब। रे जनता मर जाएगा रे भाई। हाँ, आटा हो गया 100 रुपये, मटिया तेल हो तो नहीं मिल रहा है। मटिया तेल कहाँ है? कहिएगा बिजली दे दी है। बिजलियों के तो समस्या अभी एहि समय में बार बार। बिजली दे दिए, क्या दिए जनता को? जनता को बुर्बक बना के वोट लेते हैं। अब वोट ले लिए, उसके बाद जनता को छोड़ दिए, उसके बाद नहीं जाइएगा। एक समाज सेवी और नेता होवा के नाते अहाँ जनता से की संदेश देना चाहब? जनता के यह कहन, सोच के अहाँ वोट जकरा गिराबी, नहि बुझलियै? अहाँ वोट जकरा गिराबी, सोचि कऽ लेकिन गिराउ। अहाँके मोदी ठाढ़ छै मधुबनी, तऽ सब कहै छै मोदी जीके हम वोट देने। मोदी जी अपने आपके ठाढ़ भेल छै। मोदी योगी जीके हमहूँ रिस्पेक्ट करै छियै, बड़ नीक लोक छथि, हुनका जोग छनि, हमहूँ बुझै छियनि जे बनता हुए। लेकिन हमरा सबके जे नेता दला से ओहन छथि? ओहन छथि? हुनकर पप्पा 3 बेर बनलखिन, ओ अपने 2 बेर बनलखिन। मधुबनीके जनताके की देलखिन सुविधा? हमरा देखाउ जे ई चीज देलहुँ हँ सुविधा अहाँ सबके, तऽ वोट देबै। दोसरके वोट देबै तऽ हुनके किया नहि देबै? मोदी जीके लहर पर कोइ आदमी अहाँ सब जीते छी तऽ मोदी जी तऽ नहि ठाढ़ छथिन। तैं भाय सोचि कऽ वोट गिराउ, अपन धरतीके आदमीके वोट दियौ, जे अपन धरती अपन लोक अपन विचारके आदमी हुए जे ओकरा लग जा सकै छी हमसभ। आँय, सभटा अहाँ सब दरभंगेके वोट दऽ देबै, मधुबनीके बेटा कतऽ जेतै? मरि जेतै यौ। मधुबनीके बेटा जे एखन ठाढ़ भेलैए ओकरा देखियौ एक बेर। हिनका तऽ देखलियै 5 बेर 25 साल, 25 सालमे जे अहाँके किछु नहि देला तऽ आब की देता? आबो नहि किछु देता। हमरे दिस लिए, हमरा दिस की देला? आय अते दिन संजय भैया कतऽ रहथिन? जाय अबै छथि मंगरौनी। मंगरौनी जे आबि रहल छथि तऽ हुनका लेल अहाँ नेता होबाके नाते नेताके की सब तैयारी केने? देखियौ, मंगरौनीमे वोट नहि गिरत। संजय भैयाके हाथ जोड़ि कऽ कहबनि, भैया एहि गाँवमे एहि बेर वोट नहि गिरत, रोड नहि तऽ वोट नहि। ताहि दुआरे अहाँ भाय छी, जेठ भाय छी, रिस्पेक्ट करै छी, अहाँ एहि बेर घुरि जाउ। मतलब विकास नहि हेतै आ रोड नहि बनतै? रोड नहि बनत किया? सब आदमी नेता ठकि कऽ गेला। एकादश रोज मंदिर लग इहो मंडल दिया रहै, कहला जे 2 महीनाके अन्दरमे रोड बना दे, ओकर भऽ गेल। आब इलेक्शन टाइम आबि गेल। रामप्रीत पासवान जी रोड रखला। तमाम नेता आबै छथि ओ गाँव, तमाम नेता गछि कऽ जाइ छथि। मधुबनीसँ आधा किलोमीटर हमर सबके घर अइ आ सबसँ बिहार भरिमे रोड खराब भेटत मंगरौनीके। तहन तऽ वोट किया दिया? एहिबेर निष्कासित मंगरौनी हैत वोटसँ। मतलब पूरा मंगरौनी, पूरा मंगरौनी निष्कासित करत एहिबेर इलेक्शन के, वोट नहि गिरबा जाय। जहिना डिब्बा जाय तहिना डिब्बा घुरि कऽ आयत। बहुत बहुत धन्यवाद।